मैथिली सुनऽवला समस्त श्रोतागण के A M film production by Deepak Deewana के तरफ से नमस्कार। श्रोता बंधु, अपने सबके आइ हम सामा चकेवा के किछु कहानी बताबऽ जा रहल छी कि सामा चकेवा के छल और सामा चकेवा के त्योहार कहिया से मनावऽ जा रहल अछि। द्वापर युग में भगवान श्री कृष्ण के 16,000 पटरानी छलन। उहे में से सुनैना के एक बेटी सामा और 7 बेटा छल। सबसे छोट बेटा चकेबा आ सामा दुनू एक दोसर के देखल बिना ज्यादा देर तक नहीं रह सकै छल। चकेबा के साफ सुथरा खान पान से ल क विद्यापीठ तक पहुंचेनाइ आ विद्यापीठ से पुनः अपन दरबार तक लेनाइ सामा के रोज के दिनचर्या छल। बाहर भीतर एक समान गुण, विवेक, स्वभाव, सौंदर्य से सामा के कनिको ने अभिमान छल जे हम राजा के बेटी छी। ई विशेष गुण के वजह से जन जन के प्यारी बन गेल छल सामा। सुतला से उठला तक, इनार से पोखरि तक, डगर से बाट तक, चौरी से चाचर तक, धिया पुता से जवान तक, बूढ़ से ल क पुरान तक, सबके मुंह से एकेटा उद्गार निकले छल जे धन्य जे हम सब सामा चकेवा सन भाई बहिन के राज में प्रजा के रूप में छी। सामा के सुंदर व्यवहार से पूरा प्रजा खुश छल। मुदा उहे राज के एगो चुगला छल जेकर काम छल दिन भरि सबके चुगली केनाइ। ओकर चुगली केनाइ पेशा बन चुकल छल। एक दिन राजगुरु रानी सुनैना के एगो निमंत्रण पत्र भेजला जे सामा के आश्रम शिक्षा ग्रहण के लेल भेज देल जाओ। सुनैना अपन बेटी सामा के बेहिचक राजगुरु के आश्रम में जाय के अनुमति दऽ देलखिन। साँझ पहर बीच जंगल में 16 सिंगार के ने सामा चलल जाइ छल। इहे बीच चुगला के नजर सामा पर पड़ल। चुगला मोने मोन सोचलक जे सामा के फंसबऽ के लेल हम की नहि केलहुँ। सारा दाव पेच आइ तक हमर फेल भऽ गेल, मुदा आइ सामा के हम चरित्र में दाग लगाएटा छोड़ब। चुगला ई बात सोचि सामा के पाछा लागि पड़ल। सामा आश्रम पहुँच गेला। गुरु और गुरु माँ दुनू के चरण स्पर्श करैत नतमस्तक नमन केला। आश्रम के पूजा पाठ सँ लऽ कऽ खान पान सब काज में सामा हाथ बटबैत गुरु माँ संगे रातिक विश्राम केला और होइत सुबह गुरु जी के आशीर्वाद सँ सामा पुनः अपन राज दरबार चलि देला। इम्हर आश्रम के पाछा छुपल चुगला के मोन में भरि राति चुगलपंती करे के बात खुटखुटाइत रहल। सामा सँ पहिले ऊ राज दरबार पहुंच गेल आ भरल राज दरबार में चुगला भगवान श्री कृष्ण सँ कहै छथि कि हे प्रभु, अपने जो अगर हमर जान बकैस देब तऽ अपने के हम आइ ऊ रहस्यमय घटना सँ अवगत करायब जेकर अपने कल्पनो नहि कऽ सकै छी। चौवन्नी मुस्कान के साथ भगवान श्री कृष्ण चुगला के बात बजऽ के आज्ञा दऽ देला। चुगला बनावटी लोर बहाबैत श्री कृष्ण सँ कहै छथि कि हे प्रभु, राजगुरु के आश्रम में भरि राति सामा के ऐश मौज करैत देख हमर खून गरम भऽ गेल। छोट सेवक छलहुँ ताहिसँ साहस नहि भेल कि हम की कहू की करू। मन ममोसि कऽ रहि गेलहुँ। प्रभु, अपने एहि बात के पता लगाओल जाय जे सामा राति भरि राजगुरु संगे की करै छल। इम्हर सामा अपन माय के आश्रम के सारा सत्संग के बात, सारा राजगुरु के वृतांत सुनाबै छला। इहे बीच में चुगला सामा के बजबऽ पहुंच गेल कि प्रभु अपने के बजा रहल छथि। सामा हंसी खुशी सँ राज दरबार में अपन पिताजी के नजदीक पहुंच गेला। श्री कृष्ण चुगला के बात में आबि कऽ बिना वास्तविक बात बुझनेहे सामा के श्राप दऽ देला कि जे बेटी हमर जान छल, जे बेटी हमर शान छल, जे कुलक मान छल, जब उहे नहि रहल तऽ आब ई चरित्रहीन सामा के कोन काज। ओ श्राप दऽ देला कि जो तू परवा के रूप में इम्हर उम्हर भटकैत रहबे। परवा के रूप में सामा के रूपांतरित करैत अपन नजर से दूर जाय के प्रभु आदेश दऽ देला। सामा परवा के रूप धऽ कऽ बकठक देखैत रहि गेल, मुदा पिता के आदेश के पालन करैत सामा राज दरबार में सबके प्रणाम करैत कनैत खीजैत सामा अपन राज दरबार से विदा भ गेला। श्री कृष्ण के कठोर श्राप के देख सामा के माय और पूरा राज दरबार सन्न रहि गेल। प्रकृति से ल क पशु पंछी सब हुकरऽ लागल और सब इएह कहै छल जे सामा निर्दोष छै। ई प्रकृति आइ ने काल्हि सामा अहाँके विपत्तिसँ जरूर उबारत। आत्मविश्वाससँ भरल आशीष सबके मनसँ बरसै छल। इम्हर चकेबा के जब अपन बहिन सामा के बारे में सब बात पता चलल कि पिता द्वारा श्रापित हमर बहिन, हमर दीदी सामा परबा के रूप में भटकि रहल छथि, तऽ ओ प्रतिज्ञा केलक जे पिता के श्रापित परबा के रूप सँ जा धरि हम अपन दीदी के मुक्त नहि करायब ता धरि हम ई राज दरबार में पुनः वापस नहि लौटब। 10 वर्ष के उम्र में चकेबा अपन मन में ई बात के संकल्प लैत ओतऽ सँ चलि देला। घोर तपस्या कऽ कऽ ओ महादेव बाबा के खुश केला। महादेव चकेबा के ई घोर तपस्या के देख खुश भऽ प्रकट भेला और वरदान मांगै के लेल कहला। चकेबा महादेव के नतमस्तक करैत कहला कि हे प्रभु, अगर हमर दीदी सचमुच निष्कलंकित अछि तऽ हमर दीदी के परवा रूप सँ मुक्त कऽ दिअ और पूर्वरत मानव तन में आनि दियौ। चकेबा के ई प्रेमपूर्ण विनती सुनि महादेव बाबा सामा के वापस फेर सँ मानव रूप में आनि देला। भाई बहिन के रिश्ता के मजबूत करैत ई सामा चकेबा के पर्व मिथिलांचल के हर घर घर में मनौल जाइत अछि। ओहि पटिया पर जनी जनी छोटे बड़े नबो जनी नबो जनी चुगला जनी के खड़े पूरी खड़े पूरी हमरा भैया के सोने छुरी सोने छुरी रे चुगला तोहर ई की बा। तो श्रोता बंधु, अपने के जो अगर ये वीडियो पसंद आयल तो ए एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करना नहीं बिसरब। ए एम फिल्म प्रोडक्शन के जो अगर अपने सब्सक्राइब करै छी तो सबसे पहले कोनो नया वीडियो अपने देखब।